अब की बार कौन कौन बिच्चर गिरबै छौ? अबरी बार तऽ हे बीबी 11 राजिंदर गिरबै छियै और नुनू। आ भेज दियो ने भैया कनिटा एगो छोड़वा के हमरो खेतम कनिटा कम उम कर दे दियो। ए हमरो छोड़वा देखै छै, हमरा तऽ अपना ने खेत में काम करै छै, दिन भर फिराले रहै छै। अरे हमरा की करियौ? बाबू। अरे भेलौ की? आउ खैनी लेटल भए गेल दबान कुछ देर खेत में हो। और हम झड़ा फिर जाइए आबै छियौ, चलू कर। भैया देखिए हैरान भए रहल छै, कम से कम ओकरा कोदार लग के चला। हाँ करियन नन्ना, यो कनिटा पानी लोटामे। हाँ बाबू, आबै छी पानी लेके। जल्दी आबऽ, ठीक छै? सार तऽ पागल छै, तहूँ पागल छै, काम करबा चुपचाप। कहाँ जाइ छी? बाबू। हम नहि जाइ छियै पानी दे जो घर। हला ओ पानी। अरे हम कहलियै कने आनि गेलियै गाबे पानी, तो लए गेल कथी? आहो बाबू, खाना बनेता खैबो ना, ओकरा पानी आर मारबे। कहलियै कने आनि गेलै पानी लए के आबै रे। आ ओ खाल बनबै छा, बस हमे वहाँ सुनलियै कि बाबू पानी मांगे सट से तोरा पानी दे दिया। अच्छा। जा छियै बिचर गिरबै ला। जान के बिचर गिरबे ना, देबे हम कने झड़ा फिरे ला। जरा अफ्रीका बाद जब से ना खेत हाँ, में करबो। तलुक तलुक बना जाके खेत। हाँ जा छियै। हम आबै छियै। ओ उ सब गिराल ते बिचर तनटा ये भेंट करी टा। ओए जो सुतले को मोड़ा आली हां। उ दिना जे कम करे छै तोरा पर कम धंधा नहि लगै, ला शरम लगै छौ कि ना? ला शरम के दिल भयार अपन कर रहल छै, बाबू वहां बैठल छै त ओकरा को कहै छै। तोरा पर कम धंधा नहि लगै छै, दिना कम करे छै तो गरम जे हमरा लग दिन भर घुसेलो रहै छै मोगे। मोगिल घुसेल रहै छै बाबू यार, वहां अपन बैठल छै बुढ़वा, खाली कहलक कि काम कर, खानी लेटाल छै तखनिए से भयार अपन करी लेतै। चल सुत कर। बेटी तो छोड़ा तखनिए गेल, अभी तक अइलो ने जाओ। अरे बेटी तो छोड़ा में निकला तो काम करना। हम मीटा खाइ छियै, ओहो खाइ छै, ओकरो कनिए नो छै, मने करै छै काम तो। के तब हमहूँ चलू, हमरो इंतजार में करी रहल छी जे धन हमे की करब। ये चीज जो छोड़ा आसन तो कम कोड़िया से हमरा बर्दा बना देना छ, सबटा घर भागला। अरे तोड़ के देखै छियै तऽ बारी बारी से चल आबै छै रे। बाबू ह, तोरा तनियो गो लाज लागे छौन कि ना हो, शरम लागे छौन कि ना तोरा? शरम कोन चीज लगतै रे? कोन चीज के? सब तऽ बारी बारी से भागै छै खेत से। बिल्ला हमरा छोटो छै, ओकरो बियाह कराय देलो तो आ एते बड़ा गबरू जमान तोरा नहीं झलकै छौन? हमरो मन नहीं कर छै बियाह करे के। अखनी हम बहिरो छी, अखनी धान बहिरो लगा। छै। तब ने बियाह करबो। बिल्ला अभी तखनी घरो में बैठलो छौन, ओकरा कुछ कहे न पारे छौ हमरा। अरे ओ करो कहाँ छै रे? कहाँ छै? वहाँ घरो में छै, चलो ने देखबै छौ। कहाँ जो मारी के करता साथ में धंधा। अरे कहाँ छै? हाँ, कहाँ छै रे? देखो देखो भाई की देखो की कर छौ, देखो भाई की कर छौ। की भेलै बाबू? हाँ, ये कनिया लगा घुस गेल छ। तोरा समय शरम नहीं आबै छै। शरम नहीं आबै छै। मारे में तुलल छौ किया बा? मार ले लगा छै, काम लगा छै, कनिया लगा। जल्दी खेत चलिए, जल्दी जल्दी गर्दा हेट कर दो, जल्दी आओ। काम लगा छै, बच्चा से खाली घर में आबै छै, कनिया लगा। घुस गेल रहै छै। यान पर या देर आरू अधिक करबो। हड्डी के लाने रे तोड़ दी। कम ना करे छै तब न मारे छै पप्पू ने। काम तब ना करे रहिए। कम करे रहतो दिन भर घुसले रहे छै हमरे लग, काम तो कखनी करे छौ? ए मैयो, मारे ले दे जते मारे छौ, सबके पाटुम नहीं बना गाही देलिए। तो अगर अच्छा लागल तो चैनल के सब्सक्राइब सबटा कए लियो, ठीक ने? वीडियो लाइक कर लाइक दियो करियो। आ शेयर करियो। बाबा तू कुछ बोलो। जहिना बढ़िया वीडियो बनाबो के बच्चा के आगू जे पढ़ाबो और देखाबो और बढ़िया छै। हाँ रे मिला मार के मन लागल रे। पाटुम सबके बना गाबो। ये मार के मन लागल रह। देखै छै ई, देखै छै ना याद छौ बिल्ला ने? में फुटलो छै। एक रात कोन बाव हमर नहीं, भैया। जी नमस्कार प्रणाम, मैं छोटा भाई आपका बिल्ला कुमार जी। जी नमस्कार, हम माया कुमार बोल रहे हैं। जी नमस्कार प्रणाम, मैं गुलशन शर्मा। जी प्रणाम नमस्कार, हम छोटा सा एक्टर धनंजय शर्मा। जी प्रणाम नमस्कार, मैं एडिटर प्रीतम राज। जी नमस्कार, हम गौरव यादव। जी नमस्कार, और इतना टा बच्चा सबका सपोर्ट करो और आगू चलाबो, इस समाज के देखाबो।